हे गे सज सबर के हल्ला तोरा लाज न होइ छौ, तोरा लाज न होइ छौ। अरे बाप रे बाप, केना बात करे छो हो? अरे बाप रे बाप, कते निमन से छौरी छै सबर के आयल छै आ तू कहै छै छै सबर के आयल छै, छौरी लाज नहि होइ छै? कोनो छौरी खुलले छै की? अरे बाप रे बाप, नमस्ते, नमस्कार, गुड मॉर्निंग। आइ फेरो चला छी बीके बलाल के साथ सुपर डुपर हिट रोस्ट लऽ के। आइ हम रोस्ट करब जाब छौरा तोरा डीजे में आवाज नहीं छौ। अच्छा ठीके छै, नहि कोनो बात, अपने सब सीरियसली नहि लेबै, अन्यथा नहि लेबै। ई सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजाक के लेल बनायल जेतै। चलू तऽ देखू। छौरा तोरा डीजे में आवाज नहीं छौ, आवाज नहीं छौ। अरे बाप रे बाप, केना बात करै छी तू गे? आवाज नहि छै डीजे पे हैं? आ वॉल्यूम जखन ये छोड़ा ऐंठ देलकौ तऽ बुझी फाड़िए देतौ। क्या बात कर रहे रे बाबा? कान कान। तोरा दोसर छौरी कोनो काज नहि छौ, काज नहि छौ। अरे बाप रे बाप, केना बात करै छौ? बाप रे बाप, ई कोनो छोरी घास काटे छै, एकर कोनो काज नहि छै की? नाचे दह ने, अपन नाचे दह। ऐठ दियो वॉल्यूम, ऐठ दियो वॉल्यूम। अरे बाप रे बाप, रुका रुका रुका। अरे बाप रे बाप, केना बात कर देलो? ये के बेर जो ऐठ देब आ फट सट जेतै तऽ। कहना कहना क्या चाह रहे हैं भाई आप? ये स्पीकर, ये स्पीकर। कितने शानदार विचार रखते हैं। हे गे सज सबर के हल्ला तोरा लाज न होइ छौ, हे गे सज सबर के हल्ला तोरा लाज न होइ छौ। अरे बाप रे बाप, केना बात करै छौ? अरे बाप रे बाप, कते निमन से छौरी छै सबर के आयल छै आ तू कहै छै छै सबर के आयल छै, छौरी लाज नहि होइ छै? कोनो छौरी गैर खुलले छै की? हे गे रंग में छकिया अपन एतना तू ठोर, हे गे रंग में छकिया अपन एतना तू ठोर। अरे बाप रे बाप, ई बात हमरा था छै ओ कथी ले रंग न छै, हमरा पूरे मालूम छै। कहो कथी ले आ ई जोड़ी छै न तऽ ककरो से छुपा लेतै न तऽ लिपस्टिक के छाप लागि जेतै, तऽ ताहि दुआरे बुझि गेलियै। हमारा बहिन के छिए मत करे करे। अरे बाप रे बाप गे, तोरे बहिन के मटकोर छियौ गे। बाप रे बाप गे, जब मटकोर छै तोरा बहिन के, तोरा घर में रहे पड़ै छै कि एहि छोरा सब लऽ गेली कभी माटि खुनि देलक कहले आय। नाचो एला छौरी कोनो काज नहि छौ, कोनो काज नहि छौ। अरे बाप रे बाप, दम मार दे कहीं के बुढ़ ले ले जका बात करे छै तू की? ई छौरी तऽ खुदे कहि देलक हमरा बहिन के छियै आइ मटकोर, तऽ कहै छै तोरा बहिन नाचै एला तोरा कोनो काज नहि छौ। काज छोड़ी छोड़ि के तोरा सने एलो नाचै ले। आ इहे कहै छै कि अपना काम बनता तू बाहर में जाय जनता। अच्छा। वॉल्यूम बढ़ान रे। तब बस आइ के लेल एतबे छलै। बाकी दिन बाकी वीडियो आबिते रहता धरि लागे अपने सब शुरू से लास्ट तक देखलिए, सीरियसली नहि लेबै, सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजाक के लेल बनायल जाइ छै। और अहाँ सबसे एक अनुरोध हम बात करल चाहै छी। एते हमरा आरके मेहनत करै छियै, मेहनतके मतलब फल नहि मिल रहल छै हमरो आरके। देखू तऽ बाँस बाँसमे जे ओहिठाममे झाड़ा झपटा फिरै छै, एहि ठाम ठाम आबिके सेंट लऽ लऽ के हमसब वीडियो बनाइ छी। एतेक मेहनत करै छी लेकिन मेहनतके फल अहाँ सब नहि दऽ रहल छी। चलू नहि कोनो बात, धन्यवाद।